हनुमान जयंती है। देखली भंटा सब कते लटकल है। कूलर वाली है, कूलर वाली। हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ भोरे भोरे देख सकै छी अहाँ सब दीवा जरे हम बातचीत करै छी। और ई वीडियो जे है, ई ब्लॉग हम 2 दिन पहले रिलीज करऽ वाला छलै, लेकिन किछु कारणवश समय के अभाव के कारण से नहीं करऽ पैली। गाइस अखन शूटिंग सेट पर आयल छी, मंदिर गेल छली। देखै छी आइ हनुमान जयंती है, मंदिर गेल छली और सेट पर अयली। देखियौ साथी सब भंटा कते फड़ल है, देखियौ है, देखली भंटा सब कते लटकल है। है बाप रे बा, तोड़ऽ पड़तै। और ओनियो भंटा तोड़ऽ पड़तै, मारे है। हो बा हो बा, बहुते भंटा है, ओतऽ तक ले भंटे भंटा, सब में 8 9 10 टा लटकल लटकल है, बहुते भंटा है। देखियौ ना एमे टमाटर मिरचाई सब है। देखियौ ई मिरचाई सब, मिरचाई तऽ सब तोड़ि लेलकै, ई सब बेसी मिरचाई खाइ है। एमे टमाटर सब है, देखै छी टमाटर सब, बाप रे टमाटरो बड पाकि गेलै बा, बहुते। गाइस टमाटर है, भंटा है, मिरचाई है, सब चीज है। आ सब गोरा मिल के हम सब खेतियो करै छी, सब गोरा मिल के। देखियौ गाइस आइ छुट्टी है और हम शूटिंग सेट पर चलि आयल छी। हम सब एना भेलै कि साथी सब, मतलब कि अरुण सुतल छलै, प्रोग्रामसँ अयलै रातिमे, तऽ राति भरि बेचारा जागल छलै और अखन भोरे भोरे 5:30 6 बजे अयलै आ सुतलै। तब ओकरा अचानक उठलै, तब ध्यान पड़लै, कहै बाप रे गायके खाइ लए दिअ पड़तै, गायके खाइ लए दिअ पड़तै। तऽ हम कहली चलू आइ हनुमान जयन्ती है तऽ हम मन्दिरो चलि जायब, चलू अहूँके दर्शन भऽ जायत मन्दिरमे हनुमान जीके, बजरंगबली जीके, आओर गायोके खिया कऽ अपना सब चलि आयब। तऽ हमसब चलि अयली गाय, ऐसे भात सब राखल जाइ छी आओर गायके लागि कटै है, आरो आरो देलकै। हम थाकि गेली गाय। ई सड़ल भण्टा सब छलै ने आ जुआयल जुआयल, तऽ एकरा जाइ छै काटिके गायके दऽ दियला। मतलब गाय गाय जे पालै है ने तऽ बहुत फायदा है, मतलब घरमे कुछो फेकाइ नहि है कि हर चीज यूज भऽ मतलब खा लै है, गायोके पेट भरि जाइ है आ नाशो नहि होइ है, मोनो खुटखुट नहि होइ। नहि तऽ हमरा कुछो जियान जे होइ है तऽ मोन बहुते खुटखुट होइ है कि जियान भऽ गेलै, जियान भऽ गेलै। बहुत मेहनतसँ आदमी दू ढौआ दू पाइ कमाइ है आ ओ जे ओहि ढौआके कोइ जे जियान करतै तऽ कते दुःख लागै, सब गोरा बुझैत हेबै ई बात। तऽ धऽ दियौ का लेलकै गाय हमर। नहि ओतऽ राखने छै। ओके साथी सब, तऽ गाय के पेट भर खाना खिया कऽ हम दुनू निकलि गेली घर के लागी। भूखो बड़ी जोर से लागल छलै तऽ घरे गेली तऽ देखली मम्मी दालि भात आलू सीम के सब्जी बनेने छलै, मतलब बनबैत छलै। आओर एतऽ देखियौ दीभा कनै है, एते जिद्दी भऽ गेलै दीभा, बाते छोड़ि दियौ। खै खै फोटो खींचने ला। हाँ तो साथी सब दीवा के जिद्दी बना बदमाशी अहाँ सब देखैत रहू। हम सब तऽ निकलि गेलियै घूम फिर करऽके लेल, कैला कि एकरा सबके प्रोग्राम छलै तऽ थाकल छलै बहुते। तऽ कहलकै कि अंशा कहलकै चलू ने दीदी कतहु घूमि कऽ अबै छी। तऽ हम चारू गोरा निकलि गेली, आरो कलाकार सब सब घरे गेल छलै। प्रोग्राम छलै तऽ सब गोटा प्रोग्रामसँ अयलाके बाद घरे चलि गेलै अपन अपन आओर हमसब चलि गेली घूमऽ ला। सोचली उम्हरे खाना पीना खाके ताहिके बाद एबै कैला घरमे खेबै। फेर तऽ नाश्ता उस्ता खाके हमसब एते रातिमे निकलली। गाइस, देख सकै छी कते राति भऽ गेलै। पूर्णिमा विवाह होते अथी बहरा में आबि कऽ चंदा मामा। अंगुरी बतेती। चंदा मामा। साँझ के बाहर चलि अबी। कहै छी चंदा मामा खै तऽ ऊ कते नीक लाइट मारी। तेलाइन तेलाइन मुँह खोला बुझाइ सनस्क्रीन लगै छै तऽ दीदी से नहि सनस्क्रीन लगन छै ताहि दुआरे कहूँ। रातिमे सनस्क्रीन लगबै छै गाय, कुछो नहि लगबै छै मुँहमे, ठोरमे कुछो नहि लगबै छै। स्कूटी लेके जो आ बड़े भाई स्कूटी लेके अभी है। जिम के लागी। जिम के लगे इसी का के चढ़ा के लग। हमरा चढ़ा के लगे। हाँ, ला। अपना स्कूटरे से लऽ कऽ चलि जाइत। हम तो जाइ ई छी नहीं गाइस, राखले नहीं हम बने सब- ये नहीं राखले। चलि भऽ जाइ। गेलै हमरा सबके। आदत लगतै। नहीं कोनो बोला। हमरा सबके डिनर भऽ गेलै गाइस। टेंशन नहीं। डिनर करऽ लए आयल छली एतऽ। स्कूटी के लगे। उल्टा देखाइ है भोइल में शिवम होटल, शिवम होटल गाइस। ई कोन देखली, हम ई रखने छियै आ घर वाला पर ई रखली। कथी कहलकै अखने जे स्कूटी नहि, अपन बाइक चलो आ फेर कहै छै स्कूटी चलो। लोभ भेलै लऽ गेलै, डर भेलै दऽ गेलै। हां, अच्छा। लगै छै ले। चल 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 हमर चल। चाभी के। राति भऽ गेलै, राति भऽ गेलै, चल। साथ ही साथ हमसब तऽ खाकऽ चलि एली, लेकिन घरमे दूटा बच्चा छलै, ओ सब कहने छलै कि मंचूरियन आनि दिएला, तऽ ओकरा सब ला मंचूरियन लिए लगली हम कुआ बाजारमे। आओर साथ साथ हम देखली ओतऽ शिकंजीके ठेला। मतलब हम कहियो नहि शिकंजी पीने छलियै, आइ ट्राई करबै सोचलियै, लेकिन हमरा नहि नीक लगलै गाइज। ताहिके बाद घरे पहुँचली। घरमे देख सकै छी दीभा इन्तजार करै छलै पप्पा मम्मीके। आओर आबिकऽ एकर टी शर्टोमे लिखल हइ I love mom and dad guys. तऽ देख सकै छी एकर पप्पा ओकरा उठा लेलकै। पप्पाके एकदम दुलारी है गाइस, की कहू। चंदा मामा ऊपर, ओह चंदा मामा, चंदा मामा पर ऊपर पार, चंदा मामा, चंदा मामा पारी पारी चंदा मामा। गाइस, तऽ शिकंजी तऽ हम लऽ अयली। हम जियान भऽ जैती ताहि दुआरे हम कहली कि मम्मी, एक बाजी पी ने, केहन लगे हो। मम्मियो कहियो नहि पीने छलै। मम्मी पीलकै तऽ मम्मीके रिएक्शन देखू आओर साथ साथे सब गोटाके रिएक्शन देखू अहाँ सब। ले तोरा सब ला आनि देली। पीका पीका देख न, पीका देख न, केनका पीका केन आ। अब तेरो रिएक्सन ल, रिएक्सन ल। सबके रिएक्शन लै छी हम। ल, तेरो पाली ल। ले ल, ले ल कहे। साथी सब, देखलियै ने शिकंजीके टेस्ट ककरो नहि नीक लगलै। रिएक्शन सब एकदम खतरा एलै गाइस। एकर उत्सुकता देखियौ कैला तऽ कूलर, कूलर लेने है एकर पप्पा। देखी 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 देखी। ए कूलर अखन चलल। देखी देखी। ए सुतलै सुतलै। भाई ये खुशी से देखिए ना कूलर के खुशी। कूलर, कूलर वाली है, कूलर वाली। ए फिर उठते देखी गए, देखी। अरे अरे अरे। ए तोड़ लोग गदी कहाँ अभी जा छ। ए बाप रे बाप। छैन। ये ये ये। खुशी, कूलर का खुशी, वाव। के लागि सबसे बेसी गर्मी लाग्यो हमरा बेटी किन? अँ, हाँ। खुशी। सुनमा ल्यायो नि, कसको घर यो बेटी? ओकरे है। हावा हावा। माया गर्दै, माया गर्दै पप्पालाई ल्याइदियो। कुलर लगाइदियो कुलर ल्याइदियो। गाइस। माया, माया गर्दै पप्पालाई, माया गर्दै पप्पालाई, माया गर्दै पप्पालाई। लो लो लो। ल ल ल, माया गर्दै, माया गर्दै, माया गर्नु। जाऊ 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 जाऊ, माया गर्नु। मुँह हे बाय फेंक दे। खुशी दीवा खुशी कूलर क्या सब दिया देह में मात्रे आवे बाय अच्छी जोला मूरी पर नहीं मूरी पर एकदम माथा दुखाए लगी हमरा यह दोनों बाप बेटी के मात्रे चाहे कूलर हमरा नहीं चाहे हमरा बेटी हाँ, हमरा हमरा गर्मी नहीं लगे इहे दुनू गोरा के गर्मी लगे दीभा के पंखा नहीं खोल देबै आ सुताबऽ के कतनो कोशिश करबै तऽ नहीं सुतै आ पूछबै केना नहीं सुतै छी सुत तऽ कहे ऊपर देख उह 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 तब खोलि देबै तऽ एक दिन सुति रहै देखियौ ने खुशी ए ए, हवा देखो देखो हवा ए बाप रे बाप हैप्पी हैप्पी वाओ वाओ।